आयल छलहुँ हम सासुर भैया जाइ छी हाट बाजार यौ साढ़ू। अरे आयल छलहुँ हम सासुर भैया जाइ छी हाट बाजार आ सारू साली पाछा लागल, सारू साली पाछा लागल, टूटतै नंबर हजार सब माल बोरे में। माछ लेबै झोरे में, माछ लेबै झोरे में। अरे बा सारू, ओ सारू, अहाँ तऽ एकदम पिजेने छी एकदम मुँह के। ए केना ने पिजेने रहियै आइ माछे खेबै यौ? हो यौ, आइ माछे खेबै, आइ पार्टी छै ने। कहलहुँ कुसुम। हाँ राजा। अब कते दूर छै हटिया? हमरा नैहर के हटिया आई पुल के एहि पार जबै आ बस चलि एते हटिया, बस तनिके दूर। चलू ने, अहाँके घुमबै छी। ठीक छै, अब चलल जा। अहों गाँव के पेठिया देख लिए केहन छै। ई देखियौ हमर नैहर के हटिया कते नीक लागै छै। देखियौ एहि हटिया में कथी कथी मिलै छै। रंग बिरंग के हरा हरा सब्जी मिलै छै, करैला, भिंडी, बैगन, टमाटर, जे सब्जी खोजबै ओ सब्जी एतऽ पर मिलै छै रंग बिरंग के। एतबे नहि, देख लियौ खाहु वाला चीज सब रंग बिरंग के मिलै छै। फोफी भेल, झिल्ली भेल, मुरही, कचरी, चॉप, जे चीज खोजबै ने ओ चीज यहाँ हाट में मिलै छै हमरा नैहरा में। बाप रे बाप, सही में यौ साढ़ू, सासुर के हटिया तऽ बहुते बड़का छै यौ। से तऽ सहिए में कहै छियै यौ साढ़ू। एतऽ तऽ रंग बिरंग के सामान सब बिका रहल छै। देखियौ हरा हरा साग सब्जी सब। आँय, एतऽ देखियौ लहसुन, प्याज, करैला, देखियौ कते सुंदर सुंदर छै। आँय, इएह देखियौ सारू, फरफरा रहल छै एतऽ माछ तऽ। आँय, ई भेलै माछ। ई लिअ, ई लेबै? हँ, ई माछ लऽ लिअ सारू, एहिमे स्वाद छै। कोन माछ भेलै हौ? देसी माछ है, देसी माछ है, पोखरिया। ओ पोखरिया माछ छै नै? बाप रे बाप, देखियौ रंग बिरंग के माछ सब छै यौ, एकदम कतरी, रहु, बुआरी, सब रंग के माछ छै। हाँ, देखियौ एहिमे से कोन माछ अहाँ लेबै सारू? कहू, जे माछ अहाँके पसंद पड़त खाय में उएह माछ लए लेबै। साढ़ू, म ई माछ सब मोरल लागैया, मोरल माछ नहि चाही, जिंदा चाही, एकदम जे जिंदा छटपटाइत चाही। रहैया, हँ। चलू तऽ आगे देखै छियै। जे देखियौ जिंदा माछ है यौ। हाँ, जिंदा माछ। मोरल नहि या माछ यौ, कहाँ कुदकै छै? कुदका वाला निकाल ने। कुदकै वाला कनि निकालियौ। जिंदा निकाल, हाँ। पूरा एकदम छट छट करैत रहै तेहन दियौ। जीजाजी, कोन माछ छै? रेहू। आहाहाहा, रहु माछ खेतै हमर बहू। कनि दहक 2 किलो। है, ए तऽ सब गई। तोरा कुटुमे भेलियै हम, बुझलह? अरे चुप ने, कते बोलै छी बड़ बड़ आँय। केना नहि बजियै? दहक या वजन करा दो 2 किलो। ले, सब धऽ दै छी, आरो तल दिया ले। बस बस बस, भऽ गेलै 2 किलो। हाँ, 2 किलो भऽ गेल। अच्छा अच्छा, कनि बना दियौ, बना दियौ। बना दिया। हाँ हाँ, बनाउ। आर देखबा लिअ। भऽ गेलै? भऽ गेलै, नीक से बना दह। चल। चलू माछ वाला भाई साहब। हाँ। अहाँ माछ बनाउ, हम कनि आबै छी पेठिया से घूमने, टहल लै छी। आओ, टहलू। हाँ, हम अपना कनिया के एतै छोड़ के जाइ छी। हाँ, कनिया। अहाँ तौल के आ पाइ अहाँ दैये देबै, लिअ। अच्छा ठीक है, अहाँ जाओ आ जल्दी से नहीं आएब, इने से लेट साढ़ू। लागत। हाँ साढ़ू। अहाँ रहू हमरा कनिये न कनि। साली जी, ठीक छै। जीजाजी। एम्हर आउ। बैठू ने नेमहान यौ। रे चाउमीन, चाउमीन बरागर खुआएब, लऽ जायब अहाँके पेठिया घुमाबै ले, लऽ जायब अहाँके पेठिया घुमाबै ले। देख लेलै जीजाजी हमरा गाँव के बाजार सब। आहा, बड़ा सुंदर अहाँके गाँव में पेठिया लागैया, बड़ा सुंदर। चलू, अहाँ की सब खायब कनि कहू साली जी? जीजाजी, हमरा चाउमीन खिया देब। चाउमीन खेबै? हाँ। ई चॉप मुरही सब नहि खेबै? चॉप देखियौ। मुरही सब? हाँ। किन दिए ना ता। दियौ, दियौ तऽ 5 रुपैआ के चॉप दऽ दियौ आ 2 रुपैआ के मुरही दऽ दियौ। 5 रुपया के चॉप मुरही खेबै? कम से कम 100 रुपया के किन दियौ तो 5 रुपया के। अहाँ जते खायब तते खाउ। दियौ, दियौ तऽ दियौ, दूगो आंटी, चॉप दियौ, 1 डिब्बा मुरही दियौ। दूगो चॉप, फेर से दूगो चॉप? अरे आगे और है चाउमीन बर्गर सबके ठेला लागल छै, ओतऽ अहाँ खेबै ने। ठीक छै आंटी, दियौ। 10 रुपैआ के जोड़ि के दऽ दियौ ने कनि मुरहियो आ चॉपो सब। अच्छा लिअ। दियौ। भऽ गेलै, आ लिअ। चलू, आब अहाँके चाउमीन आ बर्गर खुआबै छी। लेकिन अपने में काम चले वाला नहीं बा हो, और की ना पड़त अहाँके। अच्छा, और जे जे खेबै से से खियाब। कते पाइ भेल यौ? 500 रुपया। 500 कम बेस ना, अपने रेट कम। कटल जाय। 260 रुपये बेचलियै हन, अहाँके 250 रुपये लगेलियै। चलिए, भऽ गेल ने? हाँ, भऽ गेल। चलू। कहली पाहुन, अभी तक ने उ सब आबि जाइ गेलै, कतऽ रहि गेलै? चलू ने। चलू ने, आगे देखै छियै। अपना सब तऽ माछो ले लेलियै आ ई दुनू किन्नी चलि गेलै से कोई था पता नहीं। आ? चलू ने, आगे देखै छियै। एक टका के हटिया में कतऽ खोजबै एकरा दुनू के? साली जी, केहन लागैया चाउमीन? बहुत मस्त लगै छै जीजाजी। हाँ, अरे अहाँ खियाबते जाउ ने। आहाहाहा! अरे, एते देर में यहाँ तो 2 प्लेट खा लेलिए चाउमीन, अब कते खेबै? बर्गरो खाय के मन करैया की? हाँ, बर्गर, पिज्जा, चाउमीन सब खबै आइ। हाँ। हाय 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 हाय, आई जी, जीजा के जेबी छोड़ लिया, सबटा हंसैत लिया। रुपया जेते जेबी में जीजा रखने, सबटा खर्चा करा दिया। दिया। भर तक खर्चा करब, सब दिन थोड़ी कोनो खर्चा करम। हाँ। अहाँ के दीदी ओतऽ खोजैत हैत। नहीं कोनो बात, जीजा साली एंजॉय करे छै। आ से जे देख लेत हमरा साथे अहाँ चाउमीन खा रहल छियै तऽ से तऽ फेर भऽ जायत, फेर आबि ए जायत। ओहि कपर मुंडा से हम नहीं डराइ छी, समझली जीजाजी? ओकरा से हमरा उतना डर नहीं होइ छै। वो देखिए, गोलगप्पा के दुकान पर। चलै छी, चलै छी, चलू। ओ सालू, आय, अपने खाइ छी, हमरा खियलियै? आ बहू के जे खिया देलहुँ से? देखा देखा साढ़ू, बहुते अहाँ गलती केलियै हन। कथी गलती केलहुँ यौ साहू? गलती नहि, ताबे हम माछ लिअ लगलू आ ताबे हमरा बहू के लऽ के आ चाउमिन खिबै छलियै। आ बहू हमर तऽ हम नहि खिएबै यौ? मारू भाई, बहू अहाँके बाद में भेल, पहिले तऽ हमर साइड क्या ने खिबै छलियै यौ? हेलो राजा जी, हम अहाँ से नाराज छी। से किया कुसुम, की बात? की बात? अहाँ साली के सब कुछ खियलियै, हमरा किछो नहि खियलियै। कुसुम, अहाँ के लिए तऽ ई पूरा प्रॉपर्टी छेबे छै। हाँ, अहें के नाम छै, अहाँ जखन मन है तखन खाइत रहब। चलू पहिले एखन घर माछ ठीक छै, चलू। हरियर सब्जी सनके कोनो चीज खान पानमे नहि। आँय, हरियर सब्जीमे मेन प्रोटीन होइ छै आ से हमर बुढ़िया बुझै नहि यऽ। ओ हरदम खोजैत रहत अंडा रे, मांस रे, माछ रे। आ कहलहुँ ई सब चीज नहि खायल करू, एहि सब चीज खेलासँ की हेतै? आइ हमर जे छै बेटी दामाद एलखिन हन आ बेटी दामाद जे एलै हन से अधिकसँ तोड़ि लै छियै ई कदुआके। हँ, साग सब्जी पूरा खेतीमे हम केने छी, कोन चीजके घटी? आ से बुढ़ियाके कहलहुँ बनायल करऽ तऽ ओ उल्टा पुल्टा चीज हरदम बनबैत रहैए। हँ, खूब के कदुआ तोड़ि लेलियै हन। बुढ़ियाके कहबै खूब सुन्दरसँ चिकन सब बना दही आ हमर बेटी दामाद सब खायत। भुटमा भुटमा हमर दामाद सब छै, हरियर सब्जी खेतै तऽ जे छै से एक बीत नमरबो करतै। अरे, 16 बरस में मोरा भेलै गबनवा आ शादी क के हम ससुरा में बैस गेला, मिलल बाबजिया भतार। हाय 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 हाय, हमरा किछु कहलियै कि ये लक्ष्मीनिया? अरे, मिलल बाबजिया भतार आ कने बूढ़ बजरे साथी हम फंस हाय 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 गेला, हाय हाय मिलल हाय, सुनू। बाबजिया हाय भतार। हाय, सुनै नहि छा तू? आ कने बूढ़ बजरे सखी हम फंस गेला। आइ, बुझाइया ई कमर तोड़ि कऽ रहत। हे भगवती, लोक सही कहै छै, ततबे टा पठनू ततबे टा रहै ओकरा चरबऽ वाला। आँय, ई तेहन जे छै से एक्सप्रेस गाड़ी भऽ गेलै जे पूछो ने। लोक बुढ़ारी में लोक के ताव कम होइ है, अहाँ के ताव बढ़ल किया जाइ है? हम किया बूढ़ होब? बूढ़ भऽ गेलहुँ अहाँ, आँय? देखियौ, हम तऽ माछ मछली अंडा खा कऽ अखन तो तौगर छी। पहिले वाला आब ताव नहि रहलै। धीरे धीरे बूढ़ होइ है लोक तऽ ओकर जे छै से ताव कम होइ है। हलियो। आँय यौ, ई किया लऽ कऽ एलियै? ई लिअ ने। ई किया? आय हाय हाय, कहलियै एकरा बढ़िया से छील कऽ आ चिकन से गला कऽ एहिमे तीसी दऽ कऽ जे छै से बनेबै। दुनू जे जमाइ एलखिन हन हमर आ बेटी एलै हन से खेतै तऽ कहतै हँ जे गेल छली ओतऽ तऽ खेली हन। सुनू ने। इएह कदुआ खेतै बेटी आ जमाइ? बुझहक। आँय। बुझहक। ओते दिन पर हमर दुनू बेटी आ जमाइ जे आयल हन, आँय। इएह कदुए खाइ लए? आँय। ई पंडित बाबू बुढ़वा तऽ सठिया गेल है। आह। 4 कट्ठा में घिउरा झिमनी कदुआ रोपि देने है आ सब दिन कहत खोना बुढ़िया बाड़ी से तोड़ कऽ घिउरा सजमनि कदुआ। आ सुनो ने, कहलियै जे एकरा जे चिकन से छील कऽ बढ़िया से जे बने, देखा खीजा है एकदम, अखन तऽ घी जकाँ लगतै लोहिया में देबहक तऽ। आ वएह आ तै आ तै में जे तीसी मिला देबहक तऽ आ हा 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 चिकन बनतै। कहलियै ई मसाला कथी लए पीसै छह? कहलियै कि मसाला हम एहि दुआरे पीसै छलियै कि अयथिन अपने तऽ हम कहबै कि जाउ कनि पेठिया दिसन घुमैत घुमैत। हँ, पेठिया तऽ लागल है। हाँ। हाँ तऽ 2 किलो होतै तऽ मीट। आय घर में बनतै मीट मछली अंडा तऽ बुझि लेब हम की करबै। हम चलेबै दू दू हाथ के डंडा, कपार सीधा फोड़ि देब हम। से किया? देख, खाय ले भांति भांति के चीज छै। खाय के छ तऽ तस्मै बना कऽ दहक, सेवई बना कऽ दहक, आलू के परोठा बना ले, आँ झुमनी के जे छै से ओकरा बढ़िया से चिकन से तू चोखा बना कऽ खा जा। तू रुक। आय पर पाहुन के झिमनी के चोखा इहा जे तू कहल हो जे रुक, उहे में तीने गो पर रुक गेले, दू गो छौरी एगो छौरी। बेटी जमे आयल है के मुर्गा लेते 2 किलो, चाहे मीट लेते 2 किलो, चाहे मछली लेते 1 कैरेट अंडा आनि देते, से सब छोड़ के आ ई अथी के कदुआ के सब्जी देबे हम बनबै ले। आय। की कहते बेटी जमे? हमर पहुना के पता नहीं है कि लेमान के पता नहीं है कि जे हमरा हमर ससुर बाबाजी हैं, भरि गांव के लोग बाबाजी कहे, ओकरा घर में मीट मछली मुर्गा अंडा बनते। सुनो, आइ जे घर में किछु मछैन बनलै आ आइ लोटा थरिया में, तऽ आइ लोटा के हम पट से चूरि देबा, हे पट से चूरि देबा। गई मिया, गई मिया, हमर नैहर अखन के लोटे के थकुच लिअ हन, पूरा घर के बर्तन बासन के ढाई देबा, तोरो ढाई देबा। हम मीट मछली मुर्गा बनबै छै, चिकन सब तऽ समय बना दहो, एहिमे फूटि दऽ कऽ जे छै ने से पूरी बना दहो। आ घर में मीट मछली मुर्गा अंडा बनलै तऽ बुझि जइयो हम चूरि देबै से। अरे! सीताराम सीताराम। हे भगवान, ही बाबा जी, आ कहियो नहीं सुधरते, हरदम सीताराम सीताराम। आय अब केना के हम समझाइए कि बेटी जमाय जे दुनू आयल छै ओकरा हम की कदुआ बना के खियैयै? की कहते हमर बेटी जमाय? हेलो राम जतना, कहलियो कि आइ आ ना हमरा ओहिठाम, आइ बैंक के पार्टी देबै। हाँ, ओहि संगे गुड़की चलतै। देखी ए आ रखै रे छियौ। घंटी। हाँ भाईजी। आइ रौ रे, ई बैंक के पकड़ि कऽ कतऽ लऽ जाइ छी रौ? आइ रे तोरी में ई तऽ जिन्दे बैंक छै। दैबा हो दैबा, केना तोरा पकड़ल गेलो बैंक के रौ? आ भाईजी, बात एहन छै ना कि गेल छलियै माछ मारै लए। अच्छा। 1 घंटा इंतजार केलियै, नहि भेटलै, एकोटा माछ नहि फसलै, तऽ दूटा बेंग पकड़ि लेलियै। एकरा लऽ जेबै आ जेना करैला के पका कऽ ओकरा पेट चीर कऽ मसाला भरि कऽ आ नीक जकाँ मसाला दऽ कऽ नहि बनबै छै, तहिना एकरा आइ बनेबै। हूँ हूँ, सीताराम सीताराम सीताराम। अरे लोक भऽ गेलै कुकुर बानर, अरे बेंग चाली खाइ छै। ओहो खाइ छै, ओहो खाइ छै परसू। अरे कनिको नहि आ भगवान सा डराइ छै। हो दैबा के हन कलयुग आबि गेलै। अरे लोग भऽ गेलै कुकुर बानर आ बेंग चाली खाइ छै। ए, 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 ए घंटी। हाँ, रे भाईजी। जेना तोरा में परान छौ आ फोक फोक करे जा करे छौ, तेनाहिते बेंग में देखी बेचारा छटपटा रहल छै। इहो ऊपर वाला से कहैत हेतै कि हे भगवान, हमरा जान के देखक बचा ले। इहो तड़पैत हेतै, एकरो कष्ट पहुँच रहल छै। तू कनिक सा स्वाद लै के खातिर किया जानवर के दुख तकलीफ पहुंचा रहल छी घंटी? खाय के छौ तऽ दूध खो, दही खो, खाय के छौ तऽ हरियर सब्जी खो, खाय के छै तऽ मर मिठाई खो, अनेको रंग के चीज छै। मुदा बेंग के खाबही, कुकुर के खेबही, बानर के खेबही, मुर्गा के खेबही, अंडा के खेबही, ऐसा कथी तो पहलवान बन जेबे? आ रुचि पर चढ़िते नहि छै साग सब्जी दूध दही, आ सब दिनसँ खाइए ने, आ परसू जेना जे छै से नहि। रे बता कहीं के नहीं त रे भक्षी रे, राक्षस खानदान के रे, तोरा ई साग सब्जी में स्वाद नहीं मिले छौ आ नहीं। बेंग में स्वाद मिले छौ। बड बड भाईजी। एकरा टांग के जेना तो बांध के लटका देलही आ ई तड़प रहल छै, तेना तोरा टांग के, तोरा टांग के सरवा कष्ट होइ छौ। कष्ट। कष्ट होइया। तनिक सा टांग उठेलियो, डंटा पैसेलियो तऽ कहै छी कष्ट होइया। एकरा टांग के तऽ तू पूरा ऊपर उठा देलही। देखी तऽ रे, रे मानुख छै कि तू दैत छै? एकरा फेंक दही घंटी, फेंक दही। पाप माथा पर नहि ले। कोन जन्म के खातिर पाप करै छै? इएह सब खातिर तऽ देखै छी धरती पलटि रहले हन। घंटी फेंक दही नहि एकरा। छोड़ल जाइ छै भाईजी। घंटी फेंक दही। नहि छोड़ल जाइ छै आ लुल्लू भाईजी। लुल्लू बौआ, फेंक नहि दही। नहि छोड़ल जाइ छै भाईजी। घंटी, तोरा से सीनियर क्लास, सीनियर छियो, क्लासो में आगे रहियो। आइ खा लै छै, काल्हि से कोशिश करबै। हे भगवती, हे भगवती, एकरा सबके सद्बुद्धि दहक। आँय देखक कि बैंक के पकड़ि कऽ लऽ गेलै खाय लेल। आँय अनर बानर कुकुर साँप सब खाय लगले। हो दैबा, हो दैबा, की हेतै कलयुग में? हो होगा होगा होगा। रब जो चाहेगा होगा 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 रब जो चाहेगा। कतऽ चलि गेल छलियै पाहुन? बाबूजी, हटिया घूमे ला गेल छलियै। हटिया गेल छलियै? हाँ हाँ हाँ। अहाँ सब तऽ हाट बाजार नहि कहियो गेल छलियै, की हटिया देखा देलक? हमरा कहितू ने, हम लऽ जैतहुँ यहाँ के। हिनकर रे बेटी कुसुम लग ए कुसुम दाय, हाँ बाबू, पाहुन के हटिया देखा देलहक? हाँ, ले गेल छलियै हम, कहलियै चलू ने अपना गाँव के हटिया घुमा दै छी। के बनरा के दोकान देखा देलहक कुटुम के, कचरी बड़ी वाला? हो बाबू, बनरा के दुकान नहीं, रामचंद्रा के दुकान है चाय वाला। कुटुम, हम सब रामचंद्रा ने ओकरा बनरे कहलियै, तऽ आब रामचंद्रा कहियै। सही बात जे पहिले से। धीरपुर वाला लेमान, सुनू इम्हर। हाँ, की भेलै बाबूजी? कहलियै एक खिल्ली पान नहि लऽ लेलहुँ हमरा ले? पान कहाँ लेलियै हन, मछली लेलियै हन 2 किलो। हाँ हाँ बाबूजी, हाँ देख। मछली लेलियै हन? ए, हाँ। हाँ देख, बड़ सुंदर रहु माछ लेलियै। ए हे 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 हे। आ, ये अंडा है बाबू। अरे अरे, ओमने खसका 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 खसका। ए ए, बिस्तर ये हवा। के अंडा छै। बैठ। अरे अरे, देखै छथिन। तू की बुझै छी, शादी बियाह भेलो तऽ नहि मारबो? बुझ। इएह माछ लेलियै, रहु माछ ताजा। सीताराम एकदम। सीताराम, मछली हटाउ ने, ई अंडा मुर्गा कथी छौ, हटा ने एतऽ सँ। होतै बा, होतै बा। इहो तऽ माछ मिलती गई न, लेट से देतियै तऽ ओ तऽ सबेरे सकाल गेलै एतऽ तऽ सँ हमरा मिलती। उठऽ दे। सीताराम सीताराम। ये दाई कुसुम आ काजल, इम्हरा इम्हरा, दुनू बहिन इम्हरा। तोरा सबके तऽ बुझल छौ कि हम बाबाजी आइ तक जे छै से कहियो अपना घरमे मीट माछ मुर्गा या अंडा नहि बनलै। तोहर मताइरो के खाइके रहै छौ तऽ ओहो होटल केबिनमे जाकऽ अपन बेचारी खा लै है आँय। लेकिन तू सब जब बुझलही तऽ किया मछली लऽ कऽ एलै, अंडा लऽ कऽ गे दाइ? आइ हो बाबू, हमर घर वाला आयल छै तऽ मीट अंडा नहि खेतै, मछली नहि खेतै तऽ कथी खेतै? गै गे, 3 कट्ठामे तरकारी तीमन केने छियै, तब घरमे कथी चीजके घटी? कदुआ दाइ जुआ रहलै हन, घिउरा जुआ रहलै हन, झुमनी जुआ रहलै हन, रंग बिरंग के तरकारी तीमन। लोकके तऽ जुड़ै नहि छै हरियर सब्जी। पाहुन, पाहुन। हाँ। कहलहुँ जे एकरा जे छै से एकरा फेंक दियौ ने उम्हरे जाकऽ। जा। आँय? 500 रुपैआ खर्चा भेल हमर, हैं? आ फेंक दियै? अच्छा, कोनो बात नहि, एकरा नहि फेंकबै तऽ दाइ एना कर कि जाकऽ शेखर के दोकान में जे छै से खुआ दही गऽ, हिनका मीट माछ मछली बेचै छै। हो, शेखर के दुकान है, चंद्रशेखर के दुकान हो। बुझियौ कुटुम, बुझियौ, हम ओकरा शुरुए से शेखर कहलियै तऽ ई कहै छै चंद्रशेखर। ये बात तऽ बेटी कहै छै। आँय, आइ देखथिन तऽ रामचंद्रा के ई कहै छलखिन बनरा, आँय, चंद्रशेखर के कहै छथिन शेखर, आँय, आ वीरपुर वाला के कहै छथिन धीरपुर वाला। पूरा नाम ई किया नहि कहै छथिन तखन? ए, आब जाकऽ हम नाम चेंज करियै योगी सरकार जकाँ। इम्हर आउ तऽ यौ, हम अहाँके शुरुए से धीरपुर वाला कहै छी कि नहि? हाँ, शुरुए से अहाँ कहै छी धीरपुर वाला। धीरपुरला के बेटा कहै छी कि नहि? हाँ, धीरपुरिया के बेटा सब। हिनकर बाबू भैंसी रखने छलै, हमरे चौर में अबै चरबै लए। आब किछो भेलै, लेकिन पूरा नाम कहथिन ने। हैयौ, चलू ने, एकटा पर बैस कऽ कथी बकवास करै छी, माछ सब खराब हो जेतै। हाँ हाँ, चल चल। ओही ला हम माय पर चलै चलै छियै बाबूजी, अंगने मे छियनि। गै दाइ, बुझा गेल, बुझा गेल कि आइ फेर हमरा खाना घरमे आइ सब बंद भऽ गेल। ई सब माछ बनेतै, सब बर्तन मछाह कऽ देतै। आँय, बर्तन मछाह कऽ देतै, सब बर्तन महकतै आ हम कतऽ खेबै गऽ? गे दाइ गे, कते चिकन माछ छौ गे, एकदम ताजा बुझाइ छौ गे आइ। हो गे माय, जिंदे जिंदे माछ सब छेले हन, कटवा के लेलियै यो। आ देखी न, अंडो कते छै गे दैया। अंडा के अलग तोड़ देबो की? हाँ। तरलहे में खइहे। दूर की कहियौ, पेठिया से जे अबै छलियै ने, हाँ। बाबू दूरा पर भेटा गेल तऽ माछ छीन कऽ फेकै छलै हन। ओ तऽ हम केना केना बाबू से अथी कऽ कऽ भगलियै। बाप के बारे में तऽ बाज नहीं, तेहन तोहर बाप से कुछ कह के नहीं, कह के नहीं। अपने बाबा जी बिन केकरो कुछ खाइ नहीं देतै। आँय, एक झोंक हमरा से लड़के गेलो अंगना में से, पहले हमरा से लड़का तब निकललो घर से बाहर। उ तऽ शुक्र मना कि चंद्रशेखर के दुकान छौ गाँव में, तें दुआरे ओकरा दुकान पर जाके जे कुछो खा लै छी, सैन बिसन चाहे अंडे, कहियो मन होइ है तऽ अंडे रे ओकरा दुकान पर जाके खा लै छी। नहीं तऽ हमर तऽ गे बेटी की कहियो, जी मुँह दगा गेल हा। तू सब तऽ सासुर में खाइयो लैत होबे, लेकिन हमर तऽ जी मुँह शौक जरि के रहि गेल ओहि घर में। हाँ, हमरा कथी कहै छलै, माछ नहि लऽ कऽ जो, फेंक दे, बर्तन सब बिसान बिसान हो जेतै। आँय, हम छी बाबाजी आ तू सब माछ मछली खेबै? हम कहली खायब नहि तऽ अपना हमर सैं खरीद कऽ लेलक हन तऽ खायब किया नहि गए? आँय? चुप रह, बाप के बात पर ध्यान नहीं दे। हम छियै ने गे, हम बना के ओही के देबो। चलते बाबू के कहियो हमरा बोलाबे के मन होइत रहे सासुर में तऽ नहि बजबै छी। ओतऽ जतौ तऽ कहतौ। मतलब कि ई बर्तन तोर मछरा हो तो ओहि में नहीं खेबो ओहि में नहीं खेबो ते तमा मार तू ने करत रहो। ससुराल में आके हम चूल्ही फूक रहा है, है हमको मोगिया कहाँ गया नहीं गया से हम देख रहे हैं, है यह सब करने लिए आए हैं। ससुराल सोचते थे खाने पीने के लिए आए हैं, आ से हमको क्या खिलाएगा, आ चूल्ही पर के फुकवा रहा है, है बाप रे, यह हम देखे हैं ससुराल में, है कोई जाता है मुझे रंग बिरंग के खिलाता पिलाता है ससुराल में, अब तो हम मुझे खाना बनाने के लिए आए हैं, है अब मोगिया कहाँ गया नहीं गया, आ से ने हम देख रहे हैं। साली जी। हाँ जीजाजी। अपना सब काते में बिछौना कऽ के राखू आ काते में सुतब दुनू गोटा। आ हमर साई? अहाँ के से? हाँ। अरे लाल काका के छत पर चलि जेतै सुतै ले। हमर साई लाल काका के छत पर? हाँ, ओने तो गर्मी देखे नहि छै कते है। आ हम अहाँ जोरे? अहाँ अपना दुनू गोटा एक जगह रहब, नीक रहतै। ठीक छै। बड़ा सुंदर लागै छै ये साली जी अहाँ। अहूँ तऽ बहुत सुंदर लागै छी जीजाजी। ओ साहू, ई की कर रहल छियै यौ? साफ आके साफ में तुम्हारे बुआ या मोगिया हा ने तबे आय हमरा परिवार के के आइन के अब तो हां हां ही करे छियो। की भेल सारू किया के हर भाई के हमर मोगिया आय हमरा भेदल के आंख पर डालिए आय आ तो आइ के अपना हां ही करे है। आप क्या बोलते थे, हम सारा बात सुनते थे। जा है लाल काका क्या तो हम जइबे सुतै ले, हमरा परिवार से क्या यौ। हां यौ सहिए त कहैया कोन जरूरी हट साली जरे घुसिया रहे के आय आरो कोनो काम काज नहीं देखाय त गेछ तू केहन छे आय? ओ अपना से के कनिया से जोड़ेला आ घर में आके घुसिया गेली आय। आब तू हमरा पर शक करे लगल। शक करे के कोन बात है? एने चल बाहर काम काज नहीं देखाय, चल निकल। जाइ छी रौतल छी, जाइ छी। चल चल बाहर जा जा। इहे सब करे छी साहू है, अपना बहू लग नहीं अथी होइया, हमरे बहू एगो पसंद होइया है, नीक लागैया अहाँके, अहाँ बहू लग हम चलि जायब, अहाँके मोन में कते ए पाहुन एहन बातो नहीं बजम से पहिले कहि दै छी। हां जा चुपे चापे। हमरा बहू लग रहिया त हमरा कलेजा में जे फाटि जाइया, के कमाई अथी रहैया। कलेजा फाटि जाइया। त नहि फाटि जेतै, आ देखतै। कहै के चाही ना, ओनिये से निमका एगो नेने एतियै अहाँके पिया दैतौं। हां हां अहाँ जादे बुझै छियै। बुझै हम बड़ बुड़बक छी ने यौ। नहीं देखियो कलेजा में जलन होय त ठंडा ठंडा चीज पीलक ना। जलन न कोनो ठंडा ठंडा तोरा कथी बजा खसम मर की धरो ना ओइला त पर घुमेला त घूम फिर 24 घंटा डरा मन टंकी ने के पटाक हमर बहिन के लिए गुतर गुतर फुसर फुसर कथी बतियात रहै छियै? हां कथी बतियात रहै छियै? अरे ओ हमर साइर है, हम ओकर जीजा छी। हां त घर में आके घुसिया जो साइर है जीजा है। अरे जिंदगी भर के लेल त अहाँ के हम छेबे छी। आय कते दिन के बाद साइर आ जीजा के मिलान भेलै त कनी मिलै दियौ ने बढ़िया से ये। अभी देखलिए तो छोड़ देलिए और अखन से देख लेलिए कखन फुदुर फुदुर करता घर में घुसिए तो गर्दन पकड़ के जात के मार दे। हां माछ उछ बने छै ने जाके खेते पीते घर में। मरबै बहुओ हमरे पर खिसियाइ छै आ सारुओ भाई हमरे पर खिसियाइ छै। अब बुझक जीजा साली के जे रिश्ता छै कि ओहि रिश्ता के हम छोड़ दिए, जीजा साली एक जगह बैस के कनी हाँ हाँ नहि करिए, ओ गुनाह छै। आ से देखक केना खिसियाइ लगै छै। जे बेटी लारो पारो। हां, तोह सब लऽ कऽ खाना माछ के पीस गे। माय गे, अरे कार ना खेबे त करबे करबै। कहिया खेबे? आ गे आयल छै नहिरा, त जे जे कहै छी से से खो, मोटा के एलो से जो गाल फुला के ताकि हां, तोरा सासु के लोग कहौ कि गेल छलै नहिरा त मोटा के गेलै। ये मम्मी एगो बात कहिया? आय। ऐसे हमरा सासु के लोग सब कथी कहैत रहै छै कसरा खेता? हां। कथी छै हमर सासु के देख दे कथी माय खिएला के जते मोटा गेलियै। आ देखो त एगो हमर जमे खा रहल ये छोटका, आई बड़का कहाँ गेल? हमर घरे में है, बुझलही? घरे में तो आई तो तो माछ धरा रहल है, माछ के अंडा तोड़ ले सब बैठ के दुनू साहू खाइते, दुनू बहिन खाइते, हाँ हाँ ई करते कि घर में किया घुसियाल छौ? नहीं की कहू माँ, है सारू या ने चुना फिर वाला वो हमरा परिवार के लो जाके हाँ हाँ ही ही करैत रहै छै। है, ई सब अब हमरा वही बात कही। ला दुनू का झंझट हो आइ जाइ छै। गै माय, जीजा साले छी त मजाको नहि करबै, हैं? ओहि लागी मर्दाबा सब करैत रहत। यौ छोटका ले हमान। हाँ माँ। पैर न लगतै त हाँ हाँ ही ही करबे न करतै, अहाँ के चिढ़ाबैत रहैया। सासुर में देखी ना माँ गे? हाँ। त सब की कहत रहे के दैया के दे देखी ना कते मोटा गेल है माय, कते खियलकै पियलकै या। सबसँ ज्यादा मोटायल भैंसी रहै छै, त भैंसी तू सब बनबे? भैंसी भैंसा सब कहाँ गोलियाल छै? अरे बाप रे बाप, देख लहक देख लहक सब जे छै से गोलियाल या चूल्ही लग में। माय, बबुआ के दे दे 2 पीस खा सीताराम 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 कहिए। देखै छहक माछ लोहिया में तरा रहले हन, आय आ सब जे छै से खा रहले हन। तऽ खेतै नहि, अहीं जी का बाबाजी बनि जेतै सब। बुझहक जब मताइरे होय ऐसन तब बेटा बेटी सब केहन रहतै। आ तेहने दामाद कहलकै नहि, जेहने खोजला हो कुटुम तेहने पेला हो कुटुम। आ इएह सबके डरसँ गेल छलहुँ हन कुम्हैन नंगसँ मटकुरी लऽ कऽ एलहुँ हन। अखन दही तही नहि पौरेतो। आय गे बुढ़िया के दही दुआरे कहै छियौ। आ ओतऽ घेटकट्टासँ हैया दूध लऽ कऽ एलहुँ हन। जाइ छी तुलसी फूलके चाउर लेबै आ जा कऽ जे छै तस्मै रान्हि कऽ खायब। एहि घरमे तऽ नहि है। बुझो देखऽ कि अरे चूल्हा नीप के बना दीजिए ना खाना। एहि चूल्ही के माछा कऽ देलकै, अढ़िया के माछा कऽ देलकै, लोटा के माछा कऽ देलकै, हैया कटोरा के। आँय ई जते बैसल छै सबटा के माछा कऽ देलकै। देखै छै, हटा मुड़ी हटा। आइ देखै छ पीछू में पूरा बर्तन बासन तेल मसाला सबटा माछा कऽ देलकै। दाइमा हो दैबा, हमरा ई घर में नहीं रह देत। गाय बुढ़िया गाय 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 तू निकाल तो भीड़ से मारा मारा। एगो बात कह मारा। कथी कहै? एगो बात कह, एगो बात कह तू। जी के बेटी जे मैं के सामने मारै के गे। नहीं गे बेटी सब तऽ अपना अपना सै ले जे छै से धाय धाय के मुड़ा तैर रहले हन, पुछड़ी तैर रहले हन आ दऽ रहले हन सै के दै ले। आ तू कोन सै दुआरे उम्हर कऽ रहल छै ये? तू कोन सै दुआरे कऽ रहल छै इम्हर से उम्हर? ई सै तहन बाबाजी छौ, मीट माछ अंडा से दूर रहै छौ, तऽ तू कथी लए बीच में घुसियाल छै? सीताराम सीता गे तऽ पूरा देहे तोहर महक रहल हमरे छौ। दुआरे, हमरे दुआरे है, माछ तरा रहल छै। कुटुम कहाँ छलहुँ घुसियाल अहाँ? घर में छलियै। है अहाँ कोन दूध के धुअल छी? अहूँ तऽ मीटे माछ मछली खाइ छी। जायब नहि अहाँ ओ कुकुर गैंग के बीच में? ई टोटल के टोटल जे देख रहल छै कुकुर गैंग या ई धीरोपुर वाला कम नहि है। आइ धीरपुर वाला इम्हर आउ। कहलहुँ खाय के, खाय के जे छै से कमी छै। चौक पर चलितहुँ 10 गो रसगुल्ला यहाँ खैतहुँ, आ ई कथी अकरम सकरम खाइ छी अहाँ? ए रसगुल्ला से नीक हमरा मछलिए लागै छै खाय में। हाँ। विटामिन जादे पायल जाइ छै। नहि ओनाहितो अहाँ के मुँह जे छै से घड़ियाल सन के बुझैया, बनैया सुगर खानदान के बुझाइ छी अहाँ। तेहने बुझैया थोपल थापल भुरकी वाला नाक याटा के मोटका मुंगरबा, आ तेहने इहो मौंगी है। इहो जे छै से बनैये सुगर खानदान के छै। इम्हरे रह जाइ छी हम उमर बना कऽ खायब गो। दूध लाओ ना। उमर किया जेबा बना के खाय ला? हम सब बलिया अंगना में रहबा खोबा पीबा तऽ कते नीक लगतै। आ तू जाइ छौ सुगरे बना के खाय ला तऽ हमरा सबके केना मन में दुख नहि होतै से कहू तऽ? गे दाइ तू कोन सतबरती? सबके देह तऽ महके गन्हा रहल छौ मछैन जकाँ। तू अगर चिकन रहिते तऽ जनैते हम बाबाजी रहे टीका चानन लगा कऽ सत्यनाम सेबो कऽ रहल छी तेनाहिते तूहू हमरा गैंग में शामिल होइते। आ तूहू जे छै से मीट माछ मछली नहि खैते, लेकिन तूहू तूहू एहि कुकुर गैंग में शामिल भेल छै। देखै छी ई बनैया सुगर के गैंग में तू शामिल छै। जो मतार साथे खोग हट, हम जाइ छी बना कऽ खायब। जाइ छी तस्मै बना कऽ खायब कतौ कऽ। तू नहा के नहि बना देती गे माय खाना पीना? तऽ हमरा की कहै छै तोहर बाप के अलगे अकरोहर रहै हो, ओ अजबे लीला करैत रहै। की कहै छै के पेड़ के हमरा राखि दैयो। साली जी सब ओने अपना आप में लागल छलै तऽ अहाँ की करै छलियै ओहि बीच में घुसिया के? आँय अहाँके तऽ छिटक के हमरा लग आबऽ के चाही, अहाँ ओहि बीच में घुसियाल छलहुँ। अरे सिटक के मोही लगन अबित रही, लेकिन माय बैठा लेलकै ने। देखै छै हमरा घर वाला बेल चट्टा के है, ओ अहाँ लगन हमरा नहि देखे चाहे छै, अहाँ से बड जड़ित रहै छै, समझली? चुप रहू चुप रहू। याद कर जहिया कुमार छलहुँ ये, अइ बेलचट्टा से पहिले हमार छलहुँ ये। अभियो हम अहीं के छी, अहाँ टेंशन न लू, हम ओहि बेलचट्टा के कोनो थोड़े छियै, हम अहीं से प्यार करै छी। तऽ चलू ना घरे में। चलू चलू ना। चलू। बाला फुबारा रहे हो, बाला फुबारा रहे हो। अरे केहू बुरा न होला, अब कते बुरा करेला, केहू बुरा न होला। बुझहक घर दुहारि के हमर माछा कऽ कऽ बुढ़िया खराब कऽ देलक। आ हम जे बाबाजी आदमी ओहि घर में माछा वाला बर्तन में आ चूल्ही पर खाओ, ताहि दुआरे हम अपन बर्तन बासन सीधा पीधा लऽ कऽ एहि कुटिया में वनवास के जिंदगी जियऽ ले आबि गेलहुँ। आरामसँ एहिमे तस्मै रन्है छी आ तस्मै रान्हि कऽ खायब। हैया तुलसी फूलके चाउर अनलहुँ हन, एहिमे दूध देलियै हन, घेटकट्टासँ दूध अनलियै, हथकट्टाके बेटा घेटकट्टासँ दूध अनलियै, दूध देलियै हन एहि मटकुरीमे। हैया जे छै से चाउर दै छियै आ जुबताके तस्मै रान्हि कऽ खायब। आ एकरे झरका कऽ नून तेल प्याज नीक जकाँ दऽ कऽ चटनी बनेबै, आहीके संगे एक बोतल गुड़की पी लेबै। रे घंटी के आ घंटी आ सुन सुन आ भाईजी आ सुन नै, ई कहलियो कथी लऽ जा रहल छी रे? आ भाईजी कहै छी बात, एकटा काज करू ने भाईजी, एहिमे कने एकरा हे, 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 झरका दे। हे, हट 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 हट, ई सब कीड़ा लऽ कऽ कतऽ जा रहल छी? भाईजी आइयो गेलियै माछ नहि भेटलै। हाँ। तऽ एकटा साँप भेटलै, तकरे एक लाठी मारलियै, मरि गेलै। आब एकरे लऽ जाइ छै, नीक जकाँ चटनी बनेबै आ एक बोतल गुड़की एहिके संगे दऽ देबै भाई। हे भगवान, हे भगवान, ई साँपो कीड़ा खाए लगल ही रे घंटी? आँय की करियै भाईजी, सब दिनसँ जी जे बिसाइन भऽ गेल छै ने, से रुचि दोसर चीज पर बैसते नहि छै। हे भगवती, देखक एतेक रंग के चीज छै खाय वाला, आ से खेनाइ छोड़ि कऽ कीड़ा मकोड़ा साँप सब खाए लगलै आदमी सब। ई लऽ जा, लऽ जा उम्हर साँप। ई बुझक तऽ साँप कोनो खाय वाला चीज भेलै? कहियो साँप खाइ छै, कहियो बेंग खाइ छै, कहियो चाली खाइ छै। हैं, इंसान छै कि जानवर रो? एहि सबमे बड़ा टेस्टी होइ छै, विटामिन रहै छै। बुझही, विटामिन तऽ कुकुरो के जे छै से मांस में होइ छै। कुकुर खेबही? ऐ, कुकुर आँय? कुकुर नहि खाइ छै, कुकुर सुनै नहि छियै खाइ जे छै। छै से कोन दिन देश में कुकुरो लोक खाइ छै। आँय, केहन आदमी भऽ गेलै देखक। जो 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 नहि, जो। हम खाइ छी बेंग साँप चाली रहल तऽ ओकरा उखाड़ि कऽ आ नीक जकाँ ओकरा पानिमे खौला लेलहुँ आ अथी जकाँ जेना चाउमीन नहि बनबै छै तेना बना कऽ खाइ अरे छी। बड़ साँप चिकन लगै छै। तड़पि रहल साँप के हटा नहि, आगि लग से हटा ने। ई देखै छी सन्यासी के इम्हर अलग प्रसाद बनि रहलै हन आ तू इम्हर लऽ कऽ एलै हन एकरा साँप हटा कीड़ा के। दैतियै ई टोकना तऽ एहिमे हम कनि झरका दैती भाइ। रे रे, ई देखै छी तस्मै बना रहलियै हन, एहिमे तुलसी फूल के चाउर आ देखै छी एहिमे दूध भरल छै, एहिमे तस्मै बनै छै। एहिमे एलै हन तू साँप झरकाबै लए? जो। आय भाइजी, तऽ एहिठाम किया अहाँ ई सब, ई कथी छै? ई कुटिया छै, आब एतै रहबै घर दुहारि छोड़ि कऽ। से किया? हमरा घर में पूरा बिसैन कऽ देलकै ने। हाँ। देखै छी ओतऽ बेटी दामाद एलै हन, बुढ़िया सब मिल कऽ जे छै से माछ बना रहलै हन, मांस बना रहलै हन, अंडा बना रहलै हन। सबके पता छै कि हम माछ मांस अंडा सब नहि खाइ छी, तैयो जाकऽ घरके बिसैन कऽ देलक हन, सबटा बर्तन बासन बिसैन कऽ देलक हन। ताहि दुआरे घर दुहारि छोड़ि कऽ आब एतै रहबै हम। तऽ भौजीसँ अलग भऽ गेलियै? आब सब चीजसँ अलग छियै, बर्तन बासन लऽ कऽ देखै छी सब घर दुहारि सब इएह छै आब। हाय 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 हाय, ई सबके हटा, सबके हटा तू। लेकिन अहूँके जिंदगी झंड अछि भाईजी, की कहब। आँय, मौगीसँ लोक कतहु अलग भऽ कऽ रहलैए। जाइ छी हम, जाइ छी। देखक देखक केहन केहन लोक सब छै, साँप कीड़ा बेंग सब खाए लगलै हन। हे भगवान, ताहि दुआरे धरती पलटै छै, ताहि दुआरे भूकंप अबै छै, इएह सब लोक के वजह से। गे बेटी, कहलियो अपने से झोरिया ले, पाहुन केहन खाइ छौ नहि खाइ छौ, तऽ हमरे कहै छै कि मैं तोरा हाथ के बड़ चिकन लगै छै। तू जे बनबै छी ना तऽ बढ़िआँ लगैत रहै हमरा सबके खाइ। हम तऽ अपने यहाँ से अबैत रहै छियै, देखै छी कि जाइ छै तऽ मछली उछली लऽ कऽ देबै आ मम्मी के कभी बना देतै। पाहुन हाँ। ठीक तैयार छै ना? ए बढ़िया तैयार छै, एकदम कड़कड़ लागै छै खाइमे। खाओ खाओ, अरे खाय पिए के कमी नहीं है। अहाँ के ससुर जी ने बाबाजी भऽ गेलखिन, लेकिन सास तऽ खाय पिए छै, तऽ हम बना कऽ अगर नहियो जे खैतु ना दाइ गे, तैयो अपन बेटी जमा के बना कऽ दीती की। आँय कथी छै, देबै ने बना कऽ। से तऽ दामाद बड़ाइ करैत रहै छौ। हाँ, कहैत रहै है जे हम जे सासुर जाइ छी तऽ हमर सास रंग बिरंग के माछ रे मछली रे बना बना हमरा खिबैया। हाँ। केना नहि खुएबै? आँय दर दमाद कोनो सब दिन अबै छै, कहियो कहियो अबै है के 2 महीना पर, 4 महीना पर, 6 महीना पर हमर बेटी जमे आबै है, तऽ केना नहि बना बना खुएबै हम? आँय लिअ ना पाहुन, आर लिअ तऽ लिअ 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 4 गो पीस। गे माय गे, गे दाइ गे, मेहमान के की भेलै गे? पाहुन यौ, पाहुन यौ, की भेल यौ? कंठ में कांटा फंसि गेल। कंठ में कांटा फंसि गेलै पाहुन? गे माय गे माय, कंठ में कांटा फंसि गेल? गे दैया, गे दैया गे, बाप रे बाप, बढ़ जा। गे छोटकी छोरी कहाँ है? मुस्कान में यहाँ का जादू कोनो छुपल दिल भो गेलै दीवाना अजैया सा नैना लड़ल आ मुस्कान में यहाँ के जादू कोनो छुपल। हाँ हाँ ता जादू के बीमारी धरा के छुपा जा तू ने कहे सुधर जा गे तू क्या चाह घर वाला बाहरा मर रहल हो कांट कंठ में फंस गेल से आ हियां पर तू मल गौजरी उड़ा रहल छी आ कथी के कांट फंस गेलै? मछली के कांट फंस गेलै रे मरकी धरल ना एक जुग से दुनू के खोज रहल छी जे कतऽ गेलै नहीं गेलै आ आ ई दुनू घर में घुसा ले लाख शरम नहीं होय तनको केना के खल के जे काट फंसा ले चलू जीजा जी देखी कैसे काट चल फंसा लेल है आय बुझा बेशर्मी नहीं की भऽ गेलै की भऽ गेलै? तोरा त मन तोरा त मन कोने छुलियो ने मन कोन छुलियो जे आँखि घर देख घर में ने घुस गेल है आइ कथी देखली बदर खस अरे जीजा साइड छियै तऽ कनि हँसी मत चल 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 तोरा कंठ दबा के मार देब चल चल बदर खस कहाँ घुसिया छली से के गला में काट फंस गेलो माछ। तोरा कहलु एते माछ एकरा न दे फंसा लेल कि तऽ फंसाबे दे। हे भगवान, आब की होतै कि अगर पाहुन के कुछो भऽ जेतै तऽ हमरा हम जस लग जात। उल्टी करू निकल जाए। उठू ना पाहुन, उठू। कोशिश करू उल्टी करे के। सारू तऽ की भऽ गेलै? अरे गला में माछ के कांट फंस गेलै पाहुन, की कहै यौ छी? केना फंसा लेलियै के कंठ में माछ के? माछ खाइ छलै से गोटा गेलै गायक। खैले होती कहियो ना कनि खैले। उठा के उल्टी कराउ ना। बाप जिंदगी में हमरा बुझाय आँखि नहीं देखने हेतै, आँखि नहीं देखने हेतै। मुड़ी नीचा कर, टांग ऊपर करे जाय। बाप जिंदगी में आँखि नहीं देखने छलहुँ माछ के, जे एना खेलहुँ जे कांटे पर फंसा लेलहुँ कंठ में। कनि कुछ करियौ ना पाहुन, निकालू ना पाहुन के गला में से कांट। सारी कुछ भऽ टांग जेतै। टांग टांग पकड़ के के दाइ, के टांग पकड़ही ना, उल्टी करबह ना। उल्टी कर। के के मर जेतै, मर जेतै, मर जेतै। मर जेतै, अगर कांटा नहि निकलतौ तऽ मरि जेतौ, छोड़ दे के। निकाल पाहुन। कनको एलै मुँह पर नहीं निकलै। आई रौ बा। यौ बड़का मेहमान, अगर ये छोटका मेहमान के कुछ भऽ जेतै तऽ हमरा ऊपर तऽ आब जस लागि जात। सही बात, सही बात। केना के कोनो कोना ने कोनो निकलै? दिमाग हमरे लगबै पड़तै। आइडिया मैं खाली कर, खाली कर। रस्सा लाबो, रस्सा लाबो। जीजा जी सामुन रसा। रस्सा लाबो, एने कान पकड़ के लाओ। ओइ फैल में लाओ, ओइ फैल में लाओ। उठो, चलो उठो। खाए के हार धरने रहे, चलो। आओ आओ साहब, आओ। बच्चा बच्चा के नहीं खेलकै ये मछली। अहाँ पकड़ने रहू। मैं पानि लाबो, पानि लाबो, पानि लाबो। माछ के कांटा निकाले के तऽ हमरा 20 साल के तजुर्बा छै। में हमरा गांव में ककरो माछ के कांटा फंस जाए तऽ हमरा लऽ जाए बाजार। अरे बच्चा, आ हम तुरंते जाके निकालि दियै। जल्दी निकाल दियौ, निकालियो ना। जल्दी निकाल दियौ। एकदम बर्दाश्त केने रहब, बर्दाश्त केने रहब। बिया हो, बर्दाश्त केने रहू। ये हे हे हे, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। भगवान, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। केना होतै नहि होतै? हे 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 देखथिन, देखथिन, देखथिन माछ के कांटा केना फंसल छलै। भैया गे, आराम भेल नहि? आराम भेल। ई तऽ सौंसे माछ के कांटा गिल गेल छलै। बुझऽ तऽ अते चीज घर में भऽ गेलै, एते रंग के घटना भऽ गेलै, लेकिन ई बाबाजी हमर सैं कहाँ छै? भऽ गेलै, भऽ गेलै, हमर तस्मै बनि गेलै, बनि गेलै तस्मै। आ हा हा हा, एकरा प्रेमसँ जे छै से खायल जेतै। बुझक तऽ लोकके खाली मीट मुर्गा अंडा देखाइ छै। रे भागल सब, रे भागल सब रे, एहिसँ बढ़ि कऽ कोनो भेलै रे? देखी भेलै तस्मै। आँय, एकरा चूल्ही परमे जे छै से बनेलियै हन, आरामसँ खेबै। पात परमे, केराके पात परमे अंडा मुर्गा खाइ है सब। हाँ हाँ, बड चिकन। अकेले बनाओ, अकेले खाओ। बुझल। आँय, बाबाजी बनि गेल छी या कोना में धऽ कऽ रहै छी घर में की? नहि तऽ जाउ कीड़ा मकोड़ा खाय लए, घंटिया जकाँ साँप आ बेंग खाय लए हम जाउ जाउ। नहि तऽ घर में की भेलै नहि भेलै, पाहुन सब आयल है, केना की भेलै नहि भेलै, रे कोइ पूछै लए पाहुन जाइ परक छै? सब तोहर जे जनमल जते हो तोरा नंग में छोड़ि देलियौ, जेहने तू तेहने तोहर जे जनमल। छोटका मेहमान वएह जिंदगी से लौट के एली हन। के धीरपुर वाला? देखो देखो छौ कथी बजे है। अरे वीरपुर वाला पाहुन छोटका मेहमान। अरे तू जयपुर वाला कहक जयपुर वाला तू किया ने कहबक हम तऽ ओकरा धीरेपुर वाला कहै छियै चुप रहो आह, ओकरा गला में कांट अटक गेल छलै मछली के बुझहक खेतै माछ तऽ अटकतै कथी काँटे ने अटकतै गुलाब के फूल तोड़बै तऽ काँटे ने गड़त आँय आइ देख लियौ आइ एहि खीरमे देखियौ ई हमर तस्मै बनलै हन देखै छियै एहि तस्मैमे हमरा काँट कोइ देखा दे कोइ वीर बेटा पैदा लेलकै तऽ हम चैलेंज दै छियै एहिमे काँट देखाबऽ कतौ काँट है आँय अरे एमे कतौ से कांट रहतै तब? उ त बड़का ले हमान जे दिमाग लगा के ओकर जान बचल के से ई बाबा जिया कहीं के अलगे कुट्टी देना देखो ना कुटिया हम आब बनौने घर हन। दुहारि नहि जायब हम आब एतै रहब हम तोरो त्यागलहुँ हमरो तोरो त्यागलहुँ अरे बाप रे बाप तोरा अगर हमरा साथ रहैके रहितौ तऽ तूहू हमरा जकाँ बाबाजी बनि जैते तूहू सत्य मार्ग पर चलिते लेकिन तूहू तूहू खाइ छह जीव जीव जन्तुके मारि कऽ तूहू खाइ छह माछ मछली डोका घोंघा कोकरा जो अपन जय जन्म लग रह तू खाइ छी एकर मतलब कि हमरा त्याग देबै अहाँ हँ तोरा त्यागत केलहुँ हमरा त्याग देबै मार जाओ एतऽसँ आहो कथी करनबा हमरा त्यागला आ सन्यासिया लेलो हो सैया प्रभु जी सीताराम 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 हमरा के त्यागू अरे हमरा अहाँ पति छी अहाँ के बिना हम अधूरा छी और हमरा त्याग देबै त हम कोना कहै छी जीबै पति कराबै छी छति आ कहै छी अहाँ इम्हर उम्हर आँय सब केहन सुन्दर ओतऽ माछ मुर्गा चिबैत हेतै अहूँ जाकऽ खाउ गऽ नहीं अहाँ सबके तऽ ई जे शाकाहारी खाना देख कऽ अहाँ सबके अथी होइया ने देखो हरा साग सब्जी रंग बिरंग के खान पियन उ छोड़ि कऽ कुकुर बानर जकाँ सब खाइ पियैया देखू तऽ हमरा नहीं चाही मीट मछली हमरा अहाँ चाही ये माय एक छिपा हम सब तऽ खा गेलियै एक छिपा जब बचल चल ने खा लिए तू आय आय माछ के गंध होबै है उमर लो जो माछ के उमर गंध आय बाबूजी ही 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 जे कर रहल छी उम्हर जाके खाउ गने अरे खेलिए है भरि चाव खेलिए मुरा हट कर हट कर सबके देह महक रहल छौ मछाइन कहलियै जकाँ माय चल ना चल ना, तू बाबूजी खा लिए। कथी बनेने छथिन ई प्रसाद भेलै देखियौ प्रसाद जे छै ई माटि के बर्तन में ई देखै छियै ई माटिक बर्तन छै पहिले के जमाना में माटिे के बर्तन पर खाना बनै पाहुन माटि के बर्तन में रंग बिरंग के स्वादिष्ट खाना बने चूल्ही पर चूल्ही हमरा नहि आयल तत्कालीन ईटे धऽ कऽ हम बनेलहुँ जलावन पर मे एक नंबर छै आ तू सब माछ मुर्गा कहै छक ऐ ढीरपुर वाला एकरा अहाँ रखने आउ रखने आउ अहाँ वीरपुर वाला छथिन वीरपुर वाला अरे बात बराबरे छै ये बाबू रहे तो सन्यासी रहे चुप रहो हम नहीं खेबो हम नहीं खेबो गे हमर साई हमरा एहि खातिर रुकू। त्याग देला अहाँ सबके लगैया कि माछे मुर्गा में छै ताकत यौ अहाँ जे छै से चुनापुर वाला कुकुर लाल के बेटा अच्छा, अच्छा। जा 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 आ, शंभू लाल के बेटा छलै अहाँ खा कऽ देखियौ तऽ अहाँ कहू एहिमे की स्वाद नहि छै चम्मच बना लियौ ओकरा अहाँ सबके खाली हरदम मुर्गा माछ देखाइए शाकाहारी हजारो रंग के चीज छै एहिमे हटा छौरी हाथ हटा देखी देखी देखा कऽ एहिमे कथी गड़बड़ी छै देखी देखा कऽ तोरा सबके हरदम खाली जे छै से मीट मुर्गा अंडा देखाई दै छौ कनका आँय? तऽ बाबू हम देखे हाँ हाथ बाबै ले हम जो ने के खाइ ले मुर्गा मीट आ मछली अंडा आय अरे ई सब खेते त खेते अपन सासुर जाकर खेते लेकिन हम अब देखी। ईसान बिसान नहीं देखी। खेब अहाँ के साथे रह के छै ने बढ़िया खा के देखी एक नंबर छै बाबू छै ने बढ़िया बहुत आनंद आयल। अब कहू एहिमे कहाँ कांटा गड़ि गेलै कहाँ कतौ किछु गड़ि गेलै आय एक नंबर जब ई छै तऽ कोन जरूरी छै मुर्गा मीट मछली खाइके एकदम सही बात हम तोरा तोरा तखने रखबो जखन तू ई मीट मुर्गा छोड़बे हम नहीं खेबै आइ सब खाइ के अनेको रंग के चीज छै तऽ किया मीट मुर्गा या अंडा खेबै ताहि दुआरे आइ सब मांसाहारी चीज छोड़ू जीव जन्तु के मारि कऽ खेनाइ छोड़ू आ शाकाहारी चीज खाउ तऽ दर्शक बंधु अपने लोगन के भी कहै छी ई सब राक्षसी भोजन के छोड़ि कऽ आब आबि गेलखिन हन शाकाहारी भोजन पर तेनाहिते अहूँ सब भी बकरा बकरी गाय कथी कहाँ सब जीव जन्तु सबके कुकुर बानर सबके मारि कऽ खाइ छी ई छोड़ू आ शाकाहारी रंग बिरंग के व्यंजन खाउ।